आजुक मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत करि रहल छी। तहन अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब नीके सुखे होयब, मुदा परमेश्वरक वचन सुनबाक लेल, अध्ययन करबाक लेल तैयार होयब। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक बाइबिलक अध्ययन कार्यक्रम आरम्भ करब। तहन हमरा संगे अहूँ अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे दयालु परमेश्वर, हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु अहाँ आजुक दिन विशेष रूपे प्रभु आशीष दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचन सुनैमे, समझैमे वा बुझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमरामे से प्रभु जे केओ बीमार छथि हुनका अहाँ आशीष दियौन प्रभु, जाहिसँ हुनका जिंदगीमे खूब नीक नीक काज होइक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। एहिसँ पहिने जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ जे याकूबक धियापुता परमेश्वर देलखिन आ हुनकेसँ इजरायलीके 12 गोत्रक सोता फुटलैक। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ जे राहेल और लियाक संग याकूबक विवाह भेलनि। याकूबसँ पाप भऽ गेल रहैक। एहिके बादो परमेश्वर दयावंत छथि, अपन वाचा पर काज करैवला छथि, अर्थात परमेश्वर जे बात याकूबक कहने छलखिन तकरा ओ पूर्ण करबाक लेल ई सबटा बात करैत छथि। एहिठाम एकटा बातक स्पष्टीकरण भऽ रहल अछि कि पिता परमेश्वर कोन तरहे अपन वाचाक रक्षाक लेल मनुख जातिक संग संगति बनाबैत रहैत छथि। एना देखियौ कि पिता परमेश्वर अपन दयाक कारणे हमरा सब गोटे से संगति बनाबैके इच्छा राखैत छथि, मुदा जँ हमरा लोकनि हुनकासँ संगति नहि राखबै तऽ कोना पिता परमेश्वर अहूँसँ संगति रखताह। यह बात प्रभु यीशु मसीह कहने छलखिन अपन चेला सबके कि यौ हम कतेक दिन अहाँके मध्यमे रहब, जँ अहाँ हमरा देख कऽ विश्वास करब तऽ कोना कऽ अहाँ अपना जिंदगीमे आगाँ बढ़बै। हम सोचै छी कि प्रभु यीशु मसीहक प्रेमक अहाँके आवश्यकता अछि। तहन आउ कनेक हमरा लोकनि आरो आगाँ बढ़ी। जाहि कालमे याकूब छलाह ताहि कालमे एकटा विचित्र बात रहैक कि जे केओ स्त्री बाँझ रहैत छलीह तऽ ओ अपन पतिके अपना सेविकाके लग पठा कऽ अपना वंशके चलाबैत रहलीह। मुदा यैह काज इब्राहिमोक पत्नी सारा कयने छलीह। यैह काज याकूबोक पत्नी राहेल कयलीह। जेना इब्राहिमक हुनक पत्नी सारा अपन दासी हाजिराक लग पठा देने छलखिन, ठीक ओही तरह याकूबोक पत्नी अपन पति याकूबके अपन दासी बिल्हाक लग पठा देलखिन, जे हुनका संतान सुख भेटनि। मुदा ई की बात परमेश्वरक पसन्द छनि तकरा अहाँ कनि खोजि कऽ देखियौक। हम कहब कि बात परमेश्वरक पसन्द नहि रहनि, मुदा ओहि कालमे एहि तरहक रीति रिवाज ओहि देशके ओहि समाजके रहैक, तैँ ओ एहि तरहक काज करै लए अपन पतिके जबरदस्ती करैत छलखिन वा एना कहियौक हुनका तैयार कऽ दैत रहथिन। मुदा इएह गलती सारा कयने छलीह। आब इएह गलती हुनक पौत्र वधू कयलीह। हमरा लोकनि देखै छी कि गलती दोहराबैत कालमे हमरा लोकनि कोनो बातक चिन्ता नहि करैत छी, मुदा करबाक चाही। मानि लियौ कोनो गलती जँ अहाँ जान बुझि कऽ कहि रहल छी तऽ एहि बातक गलती नहि कहल जेतैक, किएक तऽ अहाँ एहि बातक पापक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ जहन पिता परमेश्वर अहाँके मना करैत छथि तऽ किएक अहाँ ई काज करि रहल छी। परम्परा मुदा किछो रहैक, मुदा जे बात परमेश्वरक पसन्द नहि छनि ताहि बातक हमरा सभक कहियो नहि करबाक चाही। किएक तऽ परमेश्वरक दृष्टिमे जे पाप रहैक से काज करैमे अहाँ कहियो आगाँ नहि बढ़ू आ नहि हम बढ़ब। यैह बात आजुक अध्ययनमे बड्ड जरूरी अछि। मान लियौ जे बातक परमेश्वर पापक संज्ञा दैत छथि आ पवित्र पोथीक माध्यमसँ अहाँके बताबैत छथि जे ई काज अहाँ नहि करू, ई काज परमेश्वरक दृष्टिमे पाप अछि, तहन अहाँ एहि तरहक काज कहियो नहि करू। तहन अहाँ एहि अध्यायक एकटा पद पढ़ै छी जे अहाँके लेल नीक होइत। मुदा जहन राहेल देखली जे हमरा याकूबसँ कोनो सन्तान नहि भऽ रहल अछि। तहन ओ अपन बहिनसँ डाह राखऽ लगली आओर याकूबक कहली जे हमरा सन्तान दिअ, नहि तऽ हम मरि जायब। आब देखियौ, कोनो पतिके अधिकार नहि रहै छै जे अपना मनसँ अपन पत्नीके सन्तान दऽ सकैत छथि। ई बात की सम्भव अछि? अहूँ एहि बातक मानि सकै छी। सब केओ चाहै छथि कि माँ बनिए, मुदा जँ परमेश्वरक इच्छा नहि हैत तऽ हम माँ कोनाक बनबी? माय बनैके शौक तऽ सबके रहैत अछि, मुदा जँ परमेश्वरक दिससँ ई बात अहाँके जिनगीके लेल नियुक्त नहि अछि तऽ अहाँ कोन तरहे ई बात अपना जिनगीमे करि सकलहुँ हँ? आब राहेलक मोनमे ई डर भऽ गेलनि जे जँ हमरासँ सन्तान नहि होइत तऽ हमर स्थिति याकूबक परिवारमे बड्ड कमजोर भऽ जायत। देखियौ, एहिठाम हमरा लोकनि एकटा स्त्री जातिके कमजोरीके देख रहल छी। मुदा एहि तरहक बात प्रायः स्त्रीक मनमे आइयो धरि अछि कि जँ हमरासँ सन्तान नहि होइत तऽ हमर परिवारमे हमर स्थिति कमजोर भऽ जायत। मुदा भऽ सकैत अछि कि कोनो कोनो परिवारके एहि तरहक स्थिति होइक वा एहि तरहक मनसा होइक, मुदा सब परिवारक एहि तरहक मनसा नहि रहतैक। विशेष रूपे ओहि परिवारके जे परिवार परमेश्वरसँ डेराइत अछि। जँ अहाँ परमेश्वरसँ डेराबैवला परिवार छी तऽ ई बात कहियो अहाँके जिन्दगीमे कतहुसँ नहि आयत, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँके सम्हार कऽ राखैवला परमेश्वर थिकाह। मुदा जे केओ परमेश्वरके मानैत छथिन हुनका एहि बातक पूर्ण विश्वास छनि कि संसार तऽ हम सँ तऽ हम कहियो ने कहियो चलिए जायब। एहिठामक जते वस्तु थिक ओहि सबटाके हम एहिठाम परित्याग करि कऽ चलि जायब, मुदा हमरा सङ्गे की जायत? तहन एतेक चिन्ता करबाके की आवश्यकता अछि? तहन तेसर पदमे राहेल अपन पति याकूबसँ कहैत छथि जे हे हमर दासी बिल्हाक लग अहाँ जाउ आर ओकरेसँ हमरा वंश चलत। एहिठाम राहेलक अविश्वास सेहो झलकैत अछि। जँ एहिठाम हमरा लोकनि राहेलक जिनगी कनि नजदीकसँ देखबै तऽ देखबै कि हुनका पिता परमेश्वरसँ विश्वास उठैत अछि, वा उठैत यदि नहि अछि तऽ कनि मनि कमजोर जरूर पड़ैत अछि। अब याकूबके एहिठाम ओहि कालक परम्परामे फँसि जाइत पड़ैत छनि, मुदा याकूबोके एहि तरहक काज नहि करबाक चाही। राहेलक जे बात भेलै से तऽ भेलै, मुदा हुनका ई बात सोचबाक चाही जे हम की करि रहल छी। बिलहासँ हुनका संतान उत्पन्न होइत अछि, इहो बात आगाँ हमरा लोकनि देखैत छी। एहि तरहे एहि अध्यायके अन्तमे हमरा लोकनि देखब जे इसराइलके 12 गोत्रक सोता एहिठाम राहेल आर हुनक बहिन लियाके सँ होइत अछि। संतानक एना कहियो एहि तरहसँ वंश चलाबैके परम्परा एहिठामसँ शुरू करनाइ ठीक नहि रहैक, मुदा ओ सब कैलीह। आब देखियौ, एहिके बादो पिता परमेश्वर एहि परिवार पर बेसी श्राप नहि देलखिन। एना कहियो एहि परिवारक ऊपर प्रभुक श्राप नहि पड़लनि, किएक तऽ एहि परिवारसँ इसराइलीके 12 गोत्रक के सोता फुटैत अछि। तहन देखियौ, पिता परमेश्वर अपन योजना पूरा करबाक लेल कोन तरह मनुख जातिके बीचमे उपयोग करैत छथि। एना कहियो मनुख जातिके प्रयोग करैत छथि। यही प्रयोजनसँ ओ एहि परिवारके विशेष रूपे आशीषित करैत छथि। आब हमरा लोकनि देखैत छियै कि कोना कऽ हुनकासँ एकटा संतानक प्राप्ति भेलनि। तहन 30 अध्यायके 23 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। आ परमेश्वर राहेलके दिस कृपा करलखिन और राहेलोके कोख भरि देलखिन। देखियौ, तैँ ओ गर्भवती भेली और हुनकासँ एकटा पुत भेलनि आ ओ बाजऽ लागली जे परमेश्वर हमरो दिस ताकलखिन, आब हम नाम धराईसँ नहि डरायब। तहन देखियौ, पिता परमेश्वर जहन हुनको ऊपर दया करलखिन तऽ किएक हुनका मनमे एहि तरहके अविश्वास आबि गेल रहनि? एहि तरहक विश्वास जँ अहाँके जीवनमे अछि, एहि तरहक अविश्वासमे जँ अहाँ जीवन बिता रहल छी तऽ नीक बात नहि अछि। तहन देखियौ, एहि पोथीके 25 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। तैँ ओ ई सोचि कऽ हुनका नाम यूसुफ राखलखिन जे परमेश्वर हुनका एकटा बेटा आर देथिन। एहिठाम यूसुफ शब्दसँ अछि अर्थ होइत अछि एकटा आरो। मुदा हमरा लोकनि विद्वानक दिस जँ ताकी, जे केओ पिता परमेश्वरक वचनक खूब अध्ययन करैत छथि, मुदा ओहि पदसँ पिता परमेश्वरक इच्छा की सब छनि जानैके इच्छा राखैत छथि, जँ हुनका दिस हमरा लोकनि देखी आ हुनका किताबके जँ पढ़ी तऽ एहिठाम हमरा लोकनि देख सकैत छी कि पिता परमेश्वर कोन तरहे यूसुफक जन्म दैत छथि। यैह ओ लड़का छथि जे बादमे मिस्र देशक दिस जाइत छथि आ महान राजाके काज करैत छथि। अहाँ एहि बातक एहिठाम देख सकलहुँ। यूसुफ एकटा महान भक्त के रूपमे एहि संसारमे उभरैत छथि, मुदा आगूक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक ध्यान करबैक, मनन करबैक। आब बादमे एना कहियौ कि पिता परमेश्वर जे अहाँसँ प्रेम करैत छथि हुनकासँ अहाँ अलग नहि होउ। तैँ हम अहाँसँ कहब, हे हमर श्रोता भाइ बहिन, प्रभुसँ अलग होइके कहियो प्रयास नहि करब, किएक तऽ प्रभु अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। आब एकटा पद आरो देखियौ, 30म अध्यायके 25म पद। जहन राहेलसँ यूसुफक जन्म भेलनि तहन याकूब लावानसँ कहलनि जे हमरा अपना देश जाय दिअ। आब एहिठाम याकूब अपना देशक दिस जायके इच्छा राखैत छथि। इच्छे नहि राखैत छथि, मुदा ओ व्यक्त करैत छथि। लावानसँ कहलनि कि आब हम एहिठाम नहि रहब, हमरा आब एहिठामसँ जाय दिअ। तहन 26म पदमे आरो स्पष्ट होइत अछि, तकरो हम अहाँके लेल पढ़ि रहल छी। हमर स्त्री सबके और हम सबटा धियापुताके हमरा दिस जाय दिअ, हमरा सङ्गे जाय दिअ, जिनका कारणे हम अहाँक सेवा कयने छलहुँ हँ। अहाँ तऽ एहि बातक जनिते छी जे हम अहाँके कोनाक सेवा कयलहुँ हँ। एहिठाम एना कहियौ कि याकूब बता रहल छथिन कि जे हम अपना घर दिस, अपना देशक दिस जायके इच्छा राखैत छी, अब हमरा जाय दिअ। मुदा केओ जाय देलखिन बा हुनक इच्छा रहनि कि जायक, ई सबटा बातक आगाँ एहि तरहे बतायल गेल छैक। हुनक इच्छा नहि रहै कि याकूब ओतऽसँ जाय, किएक तऽ ओ बड्ड चलाक मनुख छलाह। सब काजमे कोनो ने कोनो तरहक चलाकी लुकायल रहैत रहैक। बेसी ध्यान देब छै कि पिता परमेश्वर हुनकासँ की कहलखिन। मुदा आब हुनका जिनगीमे संतान भेलनि, आब ओ धियापुताके माय बाबू बनि गेलाह, तहन ओ अपना दिस जायके इच्छा राखैत छथि, अर्थात अपना देश जायके इच्छा राखलखिन। एहि बातक ओ लावानक संग सेहो बाजि देलखिन कि आब हमरा ओतऽ जाय दिअ। मुदा पिता परमेश्वर याकूबसँ कहैत छथि कि जँ अहाँ एहिठाम रहब तऽ निश्चित रूपेण अहाँ एहिठाम आशीष प्राप्त नहि करब, असगरे भऽ जायब, एहिके मजूरी की होयत। मुदा लवानाक एहि चलाकीके ओ बुझि गेलखिन, तहन हमरा लोकनि एहि बातके बुझि सकलहुँ हँ। लवान हुनका कहैत छथिन कि हम अहाँके मजूरीके बढ़ा देब, अहाँ हमर गाम बा हमर देश छोड़िकऽ एहिठामसँ नहि जाउ। 28म पदमे एहि बातके बड्ड नीक जकाँ बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि लिअ। एहि बातक अहाँ ओतऽ देख सकलहुँ हँ जे याकूब कोन तरहे लाबानसँ कहलखिन कि आब हम एहिठाम नहि रहब, आब हमरा एहिठामसँ जाय दिअ। देखियौ, पिताके प्यार एहिठाम झलकैत अछि, किएक तऽ याकूब अब पिता बनि गेल छलाह आ हुनक पत्नी सेहो माय बनल छलीह। मुदा एहिठाम देखियौ, एकटा चलाक मनुख बीचमे छथि लाबान, जे नहि चाहैत छथि कि हमर धियापुता एहिठामसँ जाय। एहूठाम हमरा लोकनि देखैत छियै कि लोकसभ एहि संसारमे कतेक स्वार्थी होइत अछि, मुदा पिता परमेश्वर स्वार्थी नहि छथि। एहि संसारमे कतेक एहन लोक अछि कि अपन काज निकलबाक लेल अहाँके किछो बाजि देत, अहाँके संग किछो करि लेत। ई बात हम देखैत छियै, अहूँ देखने होबै। मुदा परमेश्वरक स्वभाव एहि तरहके नहि होइत अछि। परमेश्वर तऽ खूब साफ सुथरा छथि, हुनका हृदयमे कोनो तरहक कड़ुआहट नहि छनि। मुदा जँ अहाँ हमरा लोकनि हुनक बात नहि मानै छी तहन हमरा सभक जिनगीमे दुःख आबैत अछि। दुःखक कारण तऽ हमरे सब छी, मुदा दोख हमरा सब पिता परमेश्वरक अवश्य लगा दैत छी। ई बात हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। आब जँ हमरा लोकनि याकूबक 12 पुतके नाम देख ली तऽ बड्ड नीक होइत, किएक तऽ ई जरूरी हम सोचलहुँ जे अछि। जँ अहाँके लग कलम कागज अछि तऽ हमरा सङ्गे अहाँ लिख लिअ, हम पढ़ि रहल छी, अहीँके लेल बता रहल छी, लिख लिअ। रूबेन, सिमोन, लेबी, यहूदा, ईसाचार, जबूलीन, डैना जे बेटी छली, जे बिल्हासँ उत्पन्न जे राहेलक परिचारिका छली, हुनकेसँ हुनक संतान भेल रहनि। एहिके बाद दान, तकरा बाद नापतली, जिल्पासँ जिनक जन्म भेल रहनि ओ सब छलाह गाद, आसार, यूसुफ आ बेंजामिन। हिनक जन्म राहेलसँ भेल रहनि। एहि तरह सबटा मिला कऽ 12टा होइत अछि। हम सोचै छी जे अहाँ लिख नेने होयब, मुदा जँ नहियो लिखलियै कोनो बात नहि। हम एहिठाम एकटा बातक बुझि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर जे अहाँसँ प्रेम करैत छथि, हुनक भावना जे अहाँक संग छथि, हुनक नेह जे अब अहाँक संग अछि, एहि सबटा बातक अहाँ एहिसँ बुझि सकलहुँ हेँ कि ओ निसंतानके संतान दियऽवला, निर्बुद्धिके ज्ञान दियऽवला पिता परमेश्वर छथि। भजनक पोथीमे लिखल गेल छै कि पिता परमेश्वर जे निर्बुद्धि छथि हुनका ओ बुद्धि देबऽवला परमेश्वर छथि। मुदा जेना हुएक, चारो कात जँ देखबै तऽ पयबैक जे धियापुताक जन्म हुनके संसर्गसँ भेल रहनि। एहि तरह प्रभुक हाथ रहनि। एना बाजियौ कि पिता परमेश्वर एहि तरह इजरायलीके 12 गोत्रक जन्म दऽ देलखिन, एहिठाम हुनक सोता फुटा देलखिन। तैं पिता परमेश्वर जे बाचा हुनक दादाजीके संगे बने छलखिन, अर्थात इब्राहिमक संगे जे बने छलखिन, तकरा ओ याकूबक संग पूरा करैत छथि। आब आशीष भेलनि, एना कहियो हुनको ऊपर आशीष भेलैक आ पिता परमेश्वर एहि तरह हुनका जिंदगीमे काज करलखिन। किएक तऽ इसराइलक वंशक जन्म हुनकेसँ होइवला अछि, अर्थात इसराइलक 12 गोत्रक सोता हुनकेमे सँ छलैक और यूसुफक काज सेहो हुनकेसँ भेलनि, एना कहियो हुनके द्वारा भेलैक। यैह यूसुफ आगाँ जाकऽ एकटा बड्ड नीक गवाहीक रूपमे उभरैत छथि। जँ अहाँ यूसुफक जिंदगीक विषयमे सुनबैक तऽ बड्ड नीक लागत। हुनका विषयमे हमरा लोकनि आगूके पोथीमे अध्ययन करब। आगूके बाइबिल अध्ययनमे हुनका विषयमे हमरा लोकनि जानकारी प्राप्त करब। तहन हमरा लोकनि आगाँ बढ़ी आर देखी जे की भऽ रहल अछि। ओ आ लावानक बीच एकटा समझौता भेलैक। अंतिम पदमे एहि तरह बतायल गेल छैक, आर ओ पुरुष बहुत धनिक भऽ गेलाह आर हुनका लग ढेर भेड़ बकरी, दास दासी, ऊँट आ गदहा भऽ गेलनि। पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि ताहि कालमे गदहाक बड्ड महत्व रहैक। आजुक दिनमे तऽ गदहा शब्देसँ लोग हँसैत अछि, मुदा ताहि कालमे गदहा बड्ड कीमती रहैक आ राजा सब विशेष रूपमे ताहि कालमे राखैत रहथिन, किएक तऽ ओ बड्ड कीमती वस्तु रहैक। 30 अध्यायके 43 पदमे ई बात बतायल गेल छैक। आब हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ जे ओ बहुत धनिक मनुख बनि गेलाह। आब आगूके अध्यायमे हमरा लोकनि देखब जे लावानके छोड़ि कऽ याकूब अपना देश, अपना गाम घुरि जाइ छथि। मुदा ओ आब निर्णय लऽ लेलखिन कि एहि देशमे हम नहि रहब, एहिठाम कोनो तरहे हमरा लोकनि अब नहि रहब। ओ निर्णय लऽ लेलखिन कि अपन धियापुताके लऽ कऽ अब हम अपन देशक दिस चलि जायब। ई बात ओ खूब खोलि कऽ लावानके बता देलखिन। कहलखिन कि अब अहाँ हमरा जाय दिअ, किएक तऽ एतेक दिन धरि हम अहाँक सेवा एहि द्वारा कयनहिए छलहुँ हेँ जे हम अपना देशके हमरा जाय देब। ई बात हुनका हृदयमे रहनि, मुदा ओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करलखिन। आब देखियौ, एहिठाम एकटा शब्द अछि विश्वास। हम सोचै छियै कि बाइबिल अध्ययनके क्रममे बहुत बेर अहाँ एहि शब्दके सुनने होबैक, मुदा सुनबैक। विश्वास शब्द एकटा एहन शब्द थिक जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि विश्वास एकटा बड्ड पैघ शब्द अछि। विश्वासक बिनु कोनो काज अहाँक जिंदगीमे नहि भऽ सकैत अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं कहलखिन कि जे अहाँ अखन चंगाई प्रदान कयलहुँ हेँ या प्राप्त कयलहुँ हेँ, ओ अहाँक विश्वासक कारणे भेल अछि। ई बात स्वयं प्रभु यीशु मसीह अपना मुखसँ कहैत छथि। मुदा जे केओ हुनकासँ चंगाई प्राप्त करैत रहथिन, प्रभु यीशु मसीह हुनकासँ इएह कहैत रहथिन कि अहाँक विश्वास अहाँक चंगा कयलक। मुदा परमेश्वरक प्रेम, हुनक कृपा आ दृष्टि आ करुणाक कारणे अहाँ धीरजवंत भऽ जायब। प्रभु आजुक दिन अहाँके अध्ययनसँ हम सोचै छी कि बहुत किछु सिखा रहल छथिन। प्रभु यीशु मसीह चाहै छथि कि अहाँ बहुत किछु सीखी, मुदा जँ अहाँके जिंदगीमे उद्धार नहि अछि, अर्थात जँ अहाँके जिंदगीमे प्रभु यीशु मसीह नहि छथि, तऽ अहाँ बुझियौ अहाँके जिंदगी खाली अछि। जँ अहाँ चाहै छी कि अहाँके जिंदगी भरपूरीमे आबैक, तऽ अहाँके प्रभु यीशु मसीहके ग्रहण करऽ पड़त। प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे बजाबऽ पड़त। हुनका कहियौ, हे प्रभु यीशु मसीह, हमरा हृदयमे अहाँ आउ, किएक तऽ प्रभु अहाँ हमर उद्धारकर्ता थिकहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार करू। तमसायब नहि, खिसियायब नहि, किएक तऽ प्रभु कहलखिन कि कोनो बात जबरदस्ती नहि, मुदा प्यारसँ करब। एहि बातक अहाँ पहिने बुझि लियौ, समझि लियौ, तकरा बादे कोनो निर्णय लेब, अनेरे निर्णय नहि लेब, किएक तऽ प्रभुक प्रेमसँ अहाँ वञ्चित नहि रहू। हमरो इएह इच्छा अछि कि प्रभुक प्रेमसँ अहाँ कहियो वञ्चित नहि रहू, किएक तऽ प्रभु एहि बातसँ बड्ड खुश रहै छथि। जेनाकि एक बेर हम आरो कहने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसारमे एहि दुआरे भेले रहैक कि सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार हुएक। तैँ यूहन्नाक पत्री तकर तेसर अध्यायके 16 पदमे लिखल गेल छैक कि जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैक ओ नाश नहि होतैक, मुदा ओ अनन्त जिनगीक प्राप्ति करतैक। ई बात ओतऽ बड्ड स्पष्ट जकाँ लिखल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक अध्ययन करि सकलहुँ हेँ, एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। एना देखियौ कि ताहि कालमे, जेना एक बेर आरो हम कहने छलहुँ हेँ कि गदहाक बद दाम रहै, बहुत कीमती वस्तु छलैक, मुदा आजुक दिनमे ओतेक नहि अछि। एहि बातसँ हमरा लोकनि एकटा बात आरो सीख सकलहुँ हेँ कि दुनियामे बहुत बात बदलैत रहैत अछि। पिता परमेश्वर एहि तरहक संसार बनौने छथिन। आजुक दुनियाके जँ देखबै तऽ देखबै कतेक दुनिया बदलल जाइत अछि, मुदा पिता परमेश्वर कहियो नहि बदलल छथि आ पिता परमेश्वर कहियो नहि बदलताह। प्रभु यीशु मसीह स्वयं अपना मुखसँ कहै छथिन कि सम्पूर्ण पृथ्वी एम्हर ओम्हर भऽ जायत, मुदा हमर वचन कहियो एम्हर ओम्हर नहि होइत। तहन इएह प्रभु यीशु मसीह अहाँसँ एतेक प्रेम करै छथि। आब अहूँके काज अछि जे हुनकासँ अहाँ खूब प्रेम करू, जाहि कारणे प्रभु यीशु मसीहक प्रेमसँ अहाँ भरल रहब, अहाँके जिनगीमे काज बनल रहत। एहि तरह याकूबोके जिनगीमे हमरा लोकनि आगाँ जाकऽ देखै छियै कि याकूब जहन ई निर्णय लऽ लेलखिन कि आब हम अपन देशक दिस जायब, मुदा आब हमरा केओ नहि रोकत, ओ चुपचाप ओतऽ जायके निर्णय लै छथिन। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि अगला अध्यायमे करबैक, मुदा आजुक अध्यायमे एहिठाम हमरा लोकनि रुकब। हम सोचै छी जे आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम समाप्त करी, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब बिसरायब नहि। आजुक कार्यक्रमसँ अहाँ सब की सिखलहुँ, अहाँके केहन लागल, सेहो हमरा एहिठाम पाती लिखब बिसरायब नहि। तहन आखिरीमे यह कहब कि प्रभु यीशु मसीहके प्यार आ हुनक नेह सदिखिन अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।